अपना जिराय ले देबो न करे है केहन गिरहत गिरहतनी जाओ ना अहाँ बैठब त हमर पछाड़ी में केना ठाढ़ हेतै से तो हमरा काटि देबे करे छी तो पछाड़ी में केना ठाढ़ हेतै नहीं बोला ना फेकुआ के जाओ ना गो बैठबे ओने एहन काम गिरहतनी हेतौ पछे पछे थरने घुरै छै जब हम लोग के काटियो ना देबै ते केना धान चोरा के भागि जेबै ते नहि छै लेने काट ना तोरे और के काटै तो छियो रे आ ना फेकुआ ठाढ़ हो ना हम जाइ छी ओतऽ बैठै ले बड़ी थेथर नहि गिरहतनी छै गै हां बड़ी छै देख ना एक सन जिरायो ले नहीं दै छै केहन आ एकर बेटा उ फेकुआ उ बदर खसा तऽ एक नंबर के छियो हां ये तो तो धान एकरो से बेसी पानि पीबै नहि गाय नहीं हम पीबो पानि तू ओतऽ बैठ तू हम हम जाइ छी ओतऽ आड़ि में बैठै ले ठंडा में पानि नहि पीले पीला ने प्यास लगल हेतौ पीहा तू ओकरा और क्या ठाढ़ भेल लो जने के पानि दिहे ले हम जाइ छियो बौआ रे ठंडा में बैठै ले तूहे रह एकरा और के छौड़ी सब बड़ कोरनिया छौ नहि काटतौ केना एहि बाजै पछाड़ी छै? में ठाढ़ भेल लो कोढ़नी छियै का ओते धान काटि देलियै देखबे न करे है कोरनी के बीस रुपये पुड़िया के देबै हम हंसियो घुसा के कंठे में तो मरिया कथी बजै जेतै छी तोर के गाय कुछो नहीं रे तू तो छाया में बैठल रहो माता देखते बेटा आबै छै बेटा देखते माता आबै छै पान लगेने छै केना के तऽ पानि पीबी गाय नहि पीबै जाओ ने केना तमसा के बजै छी गे हमरे खेत हमरे धरती तमसा रे फेकुआ हाँ। ई तोर माँ अपने माता छी सत माता छियो हे गे मैया छियै गे सत महतारी कहो रहै छै सत महतारी चंडाल नी छौ बुढ़िया हे हमर मैया के चंडल नी नहि कहै तऽ कथी कहतौ नहि कहतौ तऽ तो के बड़ नीक छी ना ई कते नीक छी तो के तो चंडल भी छी चंडल भी देखै छी हसुआ गिरा दे गई ओ भाई केना कर हे रे बड़ खचर है एकरा हैं खतर कहै छी टुनकी वाला सुन के अखनी हम यहाँ हसुआ लऽ कऽ धाने कटल गै, हँ कह फेकुआ के कनी नीके से कही ए फेकुआ के नीक से कहबी ना त सब किछ कर दो एकरे एना खेत कर ने। से चुप ना एकरे खेत से आ एकरे से धान कटवाए हँ हम इएह कहै छलियै रे फेकुआ रे अच्छा ओ तऽ हसुआ भेजो तऽ रे फेकुआ एतिया ना कथी कहै छी गे मतलब ना हँ ई तोरे खेत छियौ ना हाँ, हमरे त खेत तू काटबी त तू अपन जखा करके काटबी ना आ हम लोग त जन छियौ त जन जखा नहीं काटबा त हम सब बैठै छियौ आ तू एक छिना काट के हम गे हँ काटबो हम या लऽ जेबै बन तू हे चुप चाप बाजन बजर खसो तोर मतर कान ठाड़ करके सुनैत हेतौ रे ओइ जे कथी करै छी गुदुर फुसुर रे फकुआ देखले गे एकर माता सुनते रहतौ बड़ी तब कहलियौ डमकिनिया छै बड़ी चंडा हमर जखा बेटी रहती ना हम जैती हम धान कतरे छी तेना के कतरि के हँ कतै कंठे दबा दे कतै देहा न कतै देहा रे फेरा हँ सुन ना एते मामा से कोई कहै छौ से तऽ नहि कहै छै ले ना त काट ना काटि देबो हम गाय चुपे चापे काट ना नहीं बजना बदल खसुआ तोर मतार सुनै छौ ले ला बोतल काट के काट हम लोग के पानी पीबो बैठबो कनी हे ते जल्दी आबे हाँ ते जल्दी अइबो जा रे हाँ धजवा लाबली र हाँ। तो क्या ई यो बड़का हाथ यो हाथ से हाथ धान काट दुनू हाथ से धार हो गाय तोर गर्दनो कटा धार है जे करही ना जा रे पकड़ काट धार काट तू जल्दी आबे गई हाँ रे बदर खसुआ जल्दी अइबो तोर श्राद्ध करे लाग जेबो भाग गई हे हाँ बड़ी नीक छौड़ी सब छौ बुझली कि ने के हम मैया के नहि कहे तऽ साल आँखि में हंसुआ फेंक देब बुझली हेतै कि ने हेतै के भैया हेतै हने सुन हे हाँ एकटा के तू लाइन मार हे एते तऽ एकटा के हम लाइन मारे ला भीड़ जेबै बुझली कि ने करब हम गिराई छियौ कि हम नहीं करबो तू नहीं ए। करबी हम करबो हमो नहीं करबो करना गे केहन जे अपना बैठै छै हमरा हाँ, कहै छै हमरा कर गाय फेकनी लियौ गाय ए, कथी लेबी तू लियौ कथी हे एतबे आ लेबो बेसी नहि लेबो गे कथी लेबी एतबे एकरा कथी लेबी लेबी कथी से गे खिएबै ककरा हे गे खिएबै अथी के एते एते रहै छै करिया करिया एते एते करिया करिया कथी रहै छै गे एते एते मोट के नहि रहै छै तकरा खिएबै एते गे एते मोट के कथी रहै छै कहबी तब ने गे दूध दैत रहै छै ने भैंस हाँ भैंस ए, यहाँ भैंस के खियाबै के यहाँ मांगे छियो कहै छी देवी गाय ता मुँह फाड़ देबा हे रख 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 बार ने तोरा देबो हैं ई हाँ देबो एकटा शर्त में कथी साथ देखाओ में से करबी हाँ के करबोगे कसम कसम तू मर जा हम मर जा ई जतेक छौ काटल ने हाँ। सब छोप दे आ बोझ बांध दे तो जतेक ततेक ल दे हां गे बोझो बांध देबो गाय हाँ। ले पकड़ तब समाज पड़ जेतै गाय तो कथी हेतै फेर एक बोझ साँझ देबो पड़तौ करबो तऽ ने फेर देबे करबे ने तब ने दूध खेबी के भूखले आयल छियै हमे हाँ तो आयल छी तऽ आयल छी जो कर ना चल ना धान खेबी जो ना भूखले हम काटे ला सकबो सक या नहीं सकले वाले भी ना तो कर काटे ले पड़तौ काट छोप एते से पाह लगा गे हम ओते का सब कोई छोप हमरा हेतै कटाल गाय हां चुप आ लोग के लेरवा तोरा है छो रे ले ले पकड़ ना गे हमरा हेतै छोपल गाय अपने मुरी छोप ले ना नहीं जो धान छोप देखी ना केना के छोप देख देख गे माय उल्टले बान्है छै ए, कथी ला मारै छी गै उल्टिए बान्है छी तू आ तऽ हम देखा दै छियौ देख ई एना के नहि बान्है छै एना के बान्है छै एना के एना के एना के एना एना खे हाँ हमरा नहि कहियो छोपने छियै गे मालिक छी तऽ कथी छोपबी गे माय गे ई तो सब धान नाश कर देतै एमे टांग कहाँ दै छी टांग देने छी ई केहन हेतै के खेतौ तोर भैंस खेतौ टांग देबै एहिमे गाय हाँ मुरी दे ना कते फल छोटका के कि चपले तपले देबो गाय चप्पल छोटका के दही ना कि हम दियो तोरा आब एना खे गाय हाँ के कटा के लगाय भागो भागो नाच ने भागो हमरो भागो छोपल गई ए, रे तोरे कहलियो धान कटा कि छौरी सबके कहलियो धान कटबै ले कि तेहे कटै छी धान आय छौरी सब कतऽ गेलौ ओ भैया गेलो पानि पिए लागलै पानि पिए ला तोरा आनि देला कहने छलियो ने पानि हेगो भैया के है वो अपने ला कटै छियै तऽ अपने ला कटै छियै जौन और नहि कटतै तोहे कटबिहे छौरी सबके कहलियो काटे ला कि तोरे हेगो भैया तू जो छाय जो बैठे तो तो एक मैया काम बिगाड़ चले भाई बीच में रू हाँ चले गेल मियाँ गो भागो हाथ कटा गेल गो भागो गो हाथ कटा गेल गो रे देखियो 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 रे देखियो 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 कता हाथ कटा गेलो गे छौरी सब गे कता गेलही गे एहन कहूँ छौरी सब भेलै गे आइ दिन से एकरा और सबके नहि लेबै हमर बेटा के भिड़ा देलकै घास धान कटै ला अपना चलि गेलै छाहरि में बैठै ला ए आइ दिन से नहि कहबौ चल बारे चल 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 डॉक्टर लग चल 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 चल।